नमस्कार सब गोटे के प्रणाम करै छी कि हम दीपा ठाकुर। अहाँ सब हमर चैनल के सब्सक्राइब जरूर करू। आइ हम अहाँ सबके बताबऽ जा रहल छी मटका चिकन बनाबऽ के तरीका। चिकन के सबसँ पहिले हल्दी के सहायता से धो लिअ, जेकि सेहत के लेल बढ़िया होइ छै। ओकर बाद एहि तरीका से धो कऽ फेर हमसब ओकरा बर्तन में निकालि लेबै और आगाँ देखियौ कि की की सामान लगतै। सामान में हमरा सब ई सब सामान चाही, बताबै छी हम। सबसँ पहिले टमाटर प्यूरी, ओकर बाद में अदरक लहसुन के पेस्ट, फेर प्याज के पेस्ट छै, नींबू के रस और हल्दी पाउडर, ओकर बादमे जे धनिया पाउडर, ओकर बादमे हरी मिर्च, ओकर बादमे जीरा पाउडर और जे लाल मिर्च होइए से, और नमक टेस्टके लेल। और हमसब फोरनके जे छै जीर और तेजपत्ताके बस इस्तेमाल कऽ रहल छी एतऽ। और अहाँ चाही तऽ एहिमे हीङ्गके इस्तेमाल सेहो कऽ सकै छी, अहाँके अगर हीङ्गके फ्लेवर पसन्द अइ तऽ। और हमसब जे छै चिकन बनाबऽके लेल तेलके जगहपर घीके इस्तेमाल करबै। अहाँ सब अगर चाही तऽ तेलोके इस्तेमाल कऽ सकै छी। एना पहिले जे छै से कनि हल्का गरम हुअ दियौ मटकाके, ओहिमे एहि तरीकासँ घी डालिकऽ अहाँ हल्का सा गरम कऽ लिअ। गरम हल्का सा भऽ जेतै जहन एना कऽ हाथ दऽ कऽ एकरा एना कऽ हिला लेब, जाहिसँ कि तेल या घी जे छै से पूरा मटकामे फैल जाय, ताकि जहन चिकन हमसब डालबै तऽ चपकै नहि। आओर आब हमसब एहिमे जीर डालि देलियै। जीर डालिकऽ एहिमे तेजपात डालि देबै आओर हल्का जहन चटपटा लगतै ओकर बादमे जे छै से जहन लागत कि हमर सबके हुअवला छै, तखन हमसब जे छै एहिमे ई जे छै चिकन मिलाकऽ रखलियै ओ डालि देबै। चिकन जे छै अहाँ एकटा बर्तनमे धऽ कऽ मिला सकै छी या फेर चाही तऽ बारी बारीसँ एहिमे डालि सकै छी। तऽ एहि तरीकासँ डालि देबऽके छै हमरा सबके पूरा चिकनके। अहाँ सब जे छै से अगर अहाँ सबके दहीके फ्लेवर पसन्द हुए तऽ एहिमे दही सेहो ऐड कऽ सकै छी। ओना मटका चिकन जे छै से बिना दहीके सेहो बनै छै। एहि तरीकासँ पूरा सामानके डालि कऽ हल्का सा पानी आओर हरा मिर्चा जे छै से लास्टमे डालि कऽ हमरा सबके आओर कनि 2 मिनट जे छै मतलब गरम मसाला ऊपरसँ डालि देबै। ओकर बादमे फेर लाल मिर्च जे छै सेहो साथे डालि देबै, या फेर अहाँ उतारलाके बादो गरम मसाला डालि सकै छी। हम साथे डालि दै छियै ताकि मतलब अलगसँ मतलब एक्स्ट्रा टेस्ट नहि लागै, ताहिके लेल साथे डालि कऽ। आओर हमसब की करबै, पहिले एक बार कनि हल्कासँ एकरा हिला देबै अच्छा तरीकासँ, जाहिसँ कि नीचा नहि पकड़ै। एहि तरीकासँ हिला देबै। आओर हमरा सबके एहिमे कोनो करछुल या छोलनीके इस्तेमाल नहि करऽके छै, कियाकि माटिके बर्तन छै तऽ फूटऽके डर रहतै ताहि लए। आओर ई जहन भऽ जेतै तऽ हमसब की करबै, आब आटा सानिकऽ रखने रहबै पहिलेसँ, लोइ बनाकऽ ओकर जे छै भाप बाहर नहि आबै ताहिके लेल डालऽके लेल। आओर एहि मटकाके ढकनीके हमसब ऊपरसँ डालि देबै एहि तरीकासँ डालिकऽ मटकाके ढकनी। आओर आटाके जे लोइ रखने छियै नॉर्मल आटा सनक, ओकरा चारू तरफसँ लगा देबऽके छै ताकि हवा बाहर नहि आबै आओर पूरा जे छै भाप बढ़िआँ तरीकासँ रहै एहि तरीकासँ। आओर डाललाके बादमे जे छै हमर सबके मटका चिकनके जे छै हमसब की करबै, एकरा जे छै हमसब से कमसँ कम 35 से 40 मिनट तक पकेबै जे छै स्लो फ्लेम पर। एकदम स्लो फ्लेम पर मे हमरा सबके 35 से 40 मिनट तक पका लेबऽके है। पकेलाके बादमे जे छै से अहाँ चाही तऽ एकरा खौला सकै छी हल्का, अगर अहाँके ज्यादा झोर लागै तऽ, मतलब प्याज वगैरहके रस रहै छै तऽ पानी ज्यादा लागै तऽ, नहि तऽ जे छै अहाँ सबके तुरन्त खोललाके बाद ही रेडी अछि खाइके लेल। ठीक छै, तऽ हमसब पकलाके बाद जे छै से स्लो फ्लेम पर पका लेबै हमसब। ओकर बादमे जे छै से हमसब आब 35 से 40 मिनट तक वेट करबै एकरा दऽ कऽ। आओर ओकर 35 से 40 मिनट बाद जे छै हमसब फेर एकरा खोलबै। तऽ हमसब इहो देखा दै छी अहाँके खोलऽके तरीका। एहि तरीकासँ छुरी लऽ लिअ आओर छुरीके सहायतासँ चारो तरफसँ जे छै आटाके जे अथी लगेने छलै ओकरा काटि लेब। काटि कऽ तहन हमसब खोलि कऽ देखबै कि अपन सबके चिकन रेडी भेल छै कि नहि। ठीक छै, तऽ आब चलू हमसब ओकरा खोलि लै छी। गरम हैत तऽ ध्यानसँ खोलब, कियाकि मटका सेहो एकदम हीट भऽ गेल छै। आओर बहुत ही टेस्टी लागै छै। दहीके यूज करबै तऽ खट्टा खट्टा नींबू कियाकि हमसब एहिमे डाललियै तऽ बहुत खट्टा खट्टा टाइपके एकटा टेस्ट आबै छै एकर। आओर ओ जे चिकन अहाँ देखलियै एकटा बर्तनमे रखने छलियै, ओ हम मिलाकऽ रखने छलियै। अहाँ सब डायरेक्ट एहिमे डालि सकै छी। देखियौ चिकन अपन सबके कते सुन्दर लागि रहल छै देखऽमे। मटका पैघ छै ताहि दुआरे अहाँ सबके देखाबऽमे अथी होइए, लेकिन देखियौ पूरा दिख रहल है। अहाँ सब बड़के मटकाके इस्तेमाल करब जाहिसँ कि फ्री स्पेस मिले। आओर हमर सबके चिकन बनकऽ रेडी अइ। आब एकरा स्लो आँच पर देखियौ, हम एखन तक गैस बंद नहि केलियै, खोलि तऽ लेलियै आओर एकरा खौला रहल छी। एकरा जे छै आब तेज आँच कऽ कऽ 2 मिनट तक खोलेबै। आओर आब जे छै गैस बंद कऽ देलियै आओर चिकनके चेक कऽ रहल छी जे सिद्ध भेलैए कि नहि। बहुत सुन्दर सिद्ध भऽ गेल छै, लेकिन अहाँ सबके देखाबऽके लेल जे ई सिद्ध भऽ गेल छै हम बाहर प्लेटमे निकालि कऽ आओर काटि कऽ आब देखायब जे चिकन केहन सिद्ध भेलैए। सब देख लिअ। आओर अहाँ सब जरूर हमर ई वीडियोके देखू आओर बतायब कि केहन लागल अहाँ सबके हमर वीडियो। हम फेर नया वीडियो लऽ कऽ अहाँ सबके पास आयब नया नया तरीकासँ आसान। आशा करै छी अहाँ सबके आसान तरीकाके ई मटका चिकन बहुत पसन्द आयल है। तऽ अहाँ सब लिख कऽ कहब जरूर कमेंटमे एहि वीडियोके नीचाँमे जे केहन छै से। देखियौ ई चिकन बहुत ही सुन्दर खुशबू जे सौंधा सौंधा।